आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन होशे के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के छठम अध्याय में पहुँच गेल छी। आउ पहिने हमरा सब एहि अध्याय के एक पद के देखब। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ होशेक पोथी तकर छठम अध्याय आ पद 1 के। लोक सब ई कहैत छथि, आउ हमरा सब प्रभुक लग में घुरि आयब। ओ हमरा सभक क्षत विक्षत कऽ देने छथि आ वएह हमरा स्वस्थ करताह। ओ हमरा घायल कऽ देने छथि, वएह हमरा सभक ऊपर अर्थात घावक ऊपर पट्टी बन्हन करताह। होशेक पोथी 6 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि होशेक जिंदगी में महानतम काज पिता परमेश्वर कऽ रहल छथि। जेनाकि हमरा लोकनि जानैत छी कि होशे एकटा टूटल हृदय के भविष्य वक्ता छलाह। हुनक घर टूटल रहनि, हुनक परिवार टूटल रहनि। एहिके बादो पिता परमेश्वर हुनका सँ अपन काज करा रहल छथि। ओ चाहैत छलाह जे ओ सब हुनका में प्रस्तुत प्रस्तुतिकरणक विधाक व्यवस्थित रूपेँ देखैते। एकटा चुनौती छल जे परमेश्वरक विरुद्ध में जे पाप करैत छथि परमेश्वर हुनका विरुद्ध में जरूर जरूर न्याय करताह, एहिमे संदेह नहि। ओ संसारक ओ कोनो राष्ट्रक काजक न्याय करऽ जा रहल छथि से नहि, मुदा ओ सम्पूर्ण संसारमे जतेक राष्ट्र अछि समस्त राष्ट्रक ओ न्याय करऽ जा रहल छथि, किएक तऽ सर्वशक्तिमान परमेश्वर थिकाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे राष्ट्र स्वयंमे एहि बातमे घमण्ड राखैत छथि कि हम स्वयंमे छी वा बहुत बहुत परिष्कृत भऽ गेल छी, हुनको न्याय परमेश्वरे करऽ जा रहल छथि। 2 दिनक पश्चात ओ हमरा पुनः जीवित करताह और तेसर दिन ओ हमरा ठाढ़ कऽ देताह, जाहिसँ हम हुनका सन्मुखमे जीवित रही। हम अहाँक सन्मुखमे पढ़ि रहल छलहुँ हेँ होशेक पोथी तकर 6 अध्याय के पद 2 के। आ तेसर रोज ओ हुनका जीवित कऽ देताह आ ई बात बड़ रुचिकर अछि। एहि परिप्रेक्ष्यमे अहाँ जानैत छी जे मसीह यीशुक दिस इशारा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह तेसर दिन अपन मृतकमे सँ जी उठताह, अर्थात हुनक पुनरुत्थान भऽ जेतनि। दोसर गपमे जेनाकि हमरा लोकनि नवा नियमक पोथीमे देखैत छी कि प्रभु यीशु मसीह तेसर दिन अपन मृत्युमे सँ जी उठल छलाह, ओही दिस एहिठाम होशे इशारा कऽ रहल छथि आ ओ हुनके दिस बाजि रहल छथि, अर्थात यहूदा गोत्रसँ जाय महान सिंहके अवतरण हुअवला छलैक तकरा दिस ओहि बातक बाजि रहल छथि, किएक तऽ हुनका यहूदा गोत्रके महान सिंह बाजल गेल छनि। ई बात भविष्यमे होमऽवला छलैक, अर्थात हुनका कालमे ई घटना नहि घटल रहनि। अर्थात किछु कालांतरमे ई बात लागू हुअवला छलैक जे परमेश्वर इजरायलीके हुनक वाचाक भूमिमे लऽ जेताह आ ई काज ओ स्वयं करताह। हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ कि जतऽ सब ठाम सुखाड़े सुखाड़ छलैक, जतऽ कोनो तरहक आशा नहि छलैक, मुदा परमेश्वर ओहि घाटीमे जाकऽ आशाके पुनरुत्थान कऽ देलनि, आशाके पुनः जागृत कऽ देलनि, आशाके इजोतके जरा देलनि। एजेकेलक पोथी तकर 37 अध्यायमे हमरा लोकनि एहि तरहके पुनरुत्थानके देखै छी कि जतऽ कोनो तरहक आशाके गप नहि छल, परमेश्वर पुनः ओहि सबटा हाड़के जिनकामे प्राण नहि रहनि प्राण भरि देलखिन। अर्थात जे हाड़ भऽ गेल छल, सूखल भऽ गेल छल, मुदा मनुख मनुख हुनका परमेश्वर बना देलनि। अर्थात ई बात हुनका ऊपर निर्भर करैत छनि कि परमेश्वर अपन ज्ञानक अनुसार कोना अपन लोकक संगे न्याय करतथि। अर्थात महाबाधा के पार कऽ के परमेश्वर पिताजी छथि हमरा सभक आगाँ लऽ जाइत छथि आर एहि भावनात्मक दृष्टिकोण में जोड़ि कऽ मनुख के ओ अपना सन्मुख में अनैत छथि। दोसर गप में तकरा बाद परमेश्वर सकारात्मक रूप में गप करैत छथि, जेना ओ इसराइली राष्ट्रक संगे गप कऽ रहल छलाह। हमरा सभक सेहो ई बात बुझबाक अछि कि परमेश्वर कोना कऽ कोन रीतिसँ अहाँके कोन हिसाबे गप करैत छथि। एहि विधामे, एहि सन्दर्भमे, एहि परिप्रेक्ष्यमे अहाँ देखियौक। रोमियोक पोथी तकर 11 अध्यायमे एहि बातक बाजल गेल अछि। हमरा सभक कालमे प्रभुके उद्देश्य पूरा करबाक अछि। दोसर गपमे हमरा सभक अपन अपन जिंदगीसँ परमेश्वर पिताक जे उद्देश्य अछि तकरा पूरा करबाक अछि। हुनक मंडली यहूदी वा गैर यहूदी दोनों लोकसँ भरल रहनि, मुदा पुनरुत्थानक विषयमे ओ गप कऽ रहल छथि। अर्थात हुनका सभक ओ बता रहल छथि कि पिता परमेश्वर खाली अहींके नहि, मुदा सम्पूर्ण राष्ट्र, सम्पूर्ण मानव समाज आ सम्पूर्ण ब्रह्माण्डके ऊपर मालिक छथि आ हुनके कारणे सबठाम न्याय व्याप्त छनि आ हुनका आराधनाक महान प्रक्रिया मानबाक जरूरत छनि। अर्थात आराधना के महानतम विधा वएह छथि। आ जहन परमेश्वर अपन उद्देश्यक अपन मंडली में पूरा करताह आ हुनका एहि संसार में बाहर ओ लऽ जेताह आ पुनः ओ इसराइली राष्ट्रक परिपूर्ण कऽ देतिक। जहन हम वा अहाँ नव जेरूशलेम में प्रवेश पायब तहन एहि बातक, एहि भविष्यवाणी के पूरा होइत अपन जिंदगी में देखब आ प्रभुक लेल हमरा सब कृतार्थ भऽ जायब। एहि बातक भविष्यवक्ता अपन भविष्यवाणी में बाजि रहल छथिन कि देखियौ कि पवित्र पोथी एहि बातक उद्घृत कऽ कऽ मनुख के एहि बातक लेल आशावान बना दैत छथि कि अहाँ इसराइली के प्रति सजग रहू आ नहि तऽ परमेश्वरक न्याय आबि रहल अछि, सावधान रहब, एम्हर ओम्हर नहि जायब, कतऽ लुका के जायब। किएक तऽ पिता परमेश्वरक वचन कहैत अछि कि अहाँ अन्हेरमे जायब तऽ ओतौ वएह छथि, जँ अहाँ अधलोकमे जायब तऽ ओतौ वएह छथि, जँ अहाँ सरंगमे जायब तऽ ओतौ ओ छथि। अहाँ भागि कऽ कतऽ जायब? समुद्रके महान गहराइमे जँ अहाँ जायब तऽ समुद्रके महान गहराइमे सेहो ओ व्याप्त छथि। तेसर बेर ओ पुनः जोर एहि बातक ऊपर दऽ रहल छथि, एहि विषयके ऊपर दऽ रहल छथि कि अहाँ सब सावधान रहू, नहि तऽ कालांतरमे परमेश्वर पुनः जेना इसराइलीके न्याय करऽ जा रहल छथि, पिता परमेश्वर अहूँके न्याय करताह। प्रभु अपन बातक बाजि रहल छथि, आब अहाँ बुझियौ बा नहि बुझियौक। हमरा सबके सावधान रहबाक जरूरत अछि। मसीहके निनोजसँ, मसीहके इजोतसँ हमरा सब गोटेके इजोत होयबाक जरूरत अछि। जेनाकि रोज रोज उठनाइ आ रोज रोज सुतनाइ हमरा सभक जिंदगीके एकटा प्रक्रिया अछि, एहि तरह हमरा सभक जिंदगीमे पवित्र पोथीके स्थान रहबाक चाही। पवित्र बाइबिलके महान महानतम विद्वान सब एहि बातक बड गंभीर तथ्य रूपे देख रहल छथि। पवित्र पोथीके एकटा महान विद्वान एहि बातक बाजि रहल छथि, महान भक्त बाजि रहल छथि कि जे एहि गंभीरताके नहि बुझैत छथि, निश्चित रूपे हुनक जिंदगी अकारथमे चलि जेतनि। आउ हमरा सब प्रभुके अनुभवके प्राप्त करी, आउ हमरा सब प्रभुके ज्ञानक तलाश करी। भिनसरक जकाँ हुनका प्रकट भेनाइ निश्चय छनि। एहि करबाक जकाँ हमरा लोकनि आगाँ चली आर भूमिके सिंहवला बसन्तक बरखाक जकाँ हमरा सब होवला ओहि बातक बुझी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक देख सकै छी। होशेक पोथी तकर 6 अध्याय तकर 3 पदमे पढ़ि कऽ अहाँ सत्यापन कऽ लिअ आ जे बात हमरा एहिठाम ठीक लागैत अछि तकरे हम अहाँके सन्मुखमे राखि रहलहुँ हेँ। अपना दिससँ किछु नहि, ई सबटा बात प्रभु परमेश्वरक इजोतमे अछि। जेनाकि बरखाके कालमे ओ बरखा बरखाबैत छथि, जेनाकि गर्मीके कालमे ओ गर्मी दऽ दैत छथि, पूर्व कालमे सेहो इएह बात होइत छलैक। भयंकर बात जे हमरा सभक जिंदगीमे भऽ रहल अछि ओ इएह अछि कि हमरा सब हुनका ऊपर विश्वास नहि करै छी, मुदा आइ विश्वासमे आ काल्हि विश्वासमे नहि। ई एकटा भयंकर गप हमरा सभक जिंदगीमे भऽ रहल अछि जे मनुख जाति सांसारिक प्रलोभनमे पड़ि कऽ पितासँ अलग भऽ रहल छथि। एहिठाम होशे अपन भविष्यवाणीमे एहि बातक बता रहल छथि कि हमरा सभक ठीक मरनी आ करनी दुनूक लेल संदर्भित भऽ कऽ विचार करबाक अछि, मुदा अहाँ बा हम एहि बातक अनेरे नहि बुझि सकै छी। एहिठाम किसान एहि बातक बुझैत छथि कि हम लगौने छी तऽ हम पायब। एहि तरह जाहि तरहक हमरा लोकनि बौग करब ओही तरहक फसल हमरा लोकनि काटब। इसराइल अर्थात इसराइलक नेतागणक पिता परमेश्वर बाजि रहल छथि कि अहाँ सावधान भऽ जाउ, किएक तऽ अहूँ सब ओहि परिक्षेत्रमे आबि रहलहुँ हेँ। बड नीक काज इएह थिक, भाग्यात्मक कोनो बात नहि, मुदा सुरक्षात्मक बात इएह थिक कि प्रभुक महान नजर अहाँ सभक दिस अछि, ओ अहाँक जिंदगीमे प्रलय आनि सकैत छथि। प्रयत्न करू कि प्रभुसँ अलग नहि रहू। एहि बातक खूब जोर दऽ कऽ होशे बाजि रहल छथि, अर्थात अपन लोकक एहि बातक बता रहल छथि, सावधान कऽ रहल छथि कि अहाँ सब सावधान भऽ जाउ आ नहि तऽ पिताक न्याय अहाँ सभक जिंदगीमे आबि कऽ अनर्थ कऽ देत आ तहन हमरा सब जानि जायब जे हमरा सभसँ कतेक पैघ गलती भेल छल। परमेश्वर पुनः एहि बातक जनेबाक हेतु, समस्याक समाधानक हेतु इतिहासक दिस हमरा सब गोटेक लऽ जा रहल छथि। सावधान रहू, किएक तऽ पिता परमेश्वर सब बातक व्यवस्थित कऽ देने छथि। जेनाकि एहि विषय पर संत पौलुस बाजि रहल छथि, ओ कहने छथि कि जहन हमरा सब अपन जिंदगी के आखिरी काल में सेहो आबैत छी, यह इच्छा राखी कि प्रभुक सुसमाचार लोकक लग कतेक दिन हम पहुँचेलहुँ हेँ। ध्यान दियौक, आवश्यकता अछि कि एहि बातक लऽ कऽ प्रभुक प्रेम अपन जिंदगी में रोज बा नित दिन बढ़ाबैत रही। संत पौलुस बाजि रहल छथि कि अतेक हम विवश भऽ जाइत छी कि मसीहके प्रेम हमरा आगाँ लऽ जयबाक लेल विवश कऽ दैत छथि। दोसर गपमे मसीहके प्रेमसँ हम ततेक विवश भऽ जाइत छी कि प्रभु एहि बातक लऽ कऽ हमरा कहैत छथि कि आगाँ बढ़ू। फिलिपियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 10 पदमे एहि बातक कथाक हमरा लोकनि देखै छी, एहि कथनक हमरा लोकनि पूर्ण आहुतिके देखै छी, एहि कथनक के ओहि विराजमान तथ्यके देखै छी जे पिता परमेश्वर हुनका सभक जिंदगीमे कयने रहथि। हम चाहै छी जे मसीहके जानि ली। ध्यान दियौक, हम चाहै छी जे मसीहके जानि ली, हुनक पुनरुत्थानक सामर्थ्यक अनुभव करी आर मृत्युंजय जे हुनक सदृश्यमे बनि कऽ हम हुनक दुःख भोगक सहभागीमे बनल रही। फिलिपियो पोथी 3 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। यह जिंदगी के विकासात्मक पहलू थिक। सच रूपे जिंदगी के यह विकास अछि जँ अहाँ सत रूपे स्वयं के मसीह में बना कऽ आगाँ लऽ जाइत छी। ओ बाट छथि आ हमरा सब हुनका संगे चलऽवला चलनिहार छी। प्रभुक वचनक ज्ञान, यीशुके जाननाइ, प्रभुक वचन एहि संदर्भमे बड कलात्मक दृष्टिकोणके लगातार प्रभु यीशु मसीहमे अन्हेर करैत रहैत अछि से नहि, मुदा इजोत करैत रहैत अछि, इजोत इजोत। यह साबित गप हमरा लोकनि परमेश्वर के महान व्याख्यान में देखे छी जे वर्तमान से लऽ कऽ युवा पीढ़ी तक एहि बातक लऽ अनैत अछि। विशेष कऽ कऽ हम युवा पीढ़ी से आह्वान करैत छियनि कि ओ प्रभुके ओहि महान प्रेमके जानैत जे महान प्रेम हुनका सभक जिंदगी में प्रभुके नजदीकी में तल्लीनता में लऽ अनैत अछि। इसराइल अपन तत्कालिक पापक लेल न्याय कयल गेलाह। हमरा लोकनि जानै छी बातक। प्रभु ई कहै छै जे हे ए प्रेम, हम अहाँक संगे कोन तरहक व्यवहार करी? हे यहूदा, हम अहाँक संगे की करी? हमर प्रति अहाँक प्रेम भिनसरक बादलक जकाँ भाफ बनि कऽ उड़ऽवला भऽ गेल अछि आर साँझीक बुनगीक सदृश क्षणभंगुर अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी होशेक पोथी तकर 6 अध्याय तकर 4 पद में। एहिठाम भविष्यवक्ता बड जोर दऽ कऽ बाजि रहल छथि। एहिठाम लागैत अछि जे परमेश्वर किछु खिन्न छथि आर एहि प्रभावमे ओ बाजि रहल छथि। हम अहाँक संगे की करी से अहाँ बाजियौक। पिता परमेश्वर इसराइली सँ गप कऽ रहल छथि। ओ इजरायली सँ गप कऽ रहल छथि कि अहाँ बताउ कि अहाँक सान्निध्यमे राखैत राखैत हमर मन अकछा गेल, आब हम कहूँ जे अहाँक लेल की करी। यह बात परमेश्वर अखनो खिन्न भऽ कऽ अहूँसँ पूछि सकैत छथि, हमरोसँ पूछि सकैत छथि कि अतेक नेह, अतेक प्रेम जे हम अहाँके कयलहुँ हेँ तकर निमित्त अहाँ हमरा हेतु आजुक दिन भिनसरसँ उठि कऽ की कयलहुँ हेँ से बाजियौक। पाछाँ टालल नहि जा सकैछ। तहन प्रभु जे रोज रोज अपन ज्ञानक महासागर अहाँक सन्मुखमे खोलि कऽ राखि देने छथि, की अहाँ एहि बातक बुझै छी? इजरायली सब धार्मिक पुरुष छलाह, एहिमे कोइ संदेह नहि। इजरायली सब धर्मक बातक नीक जकाँ बुझैत छलाह, एहिमे कोनो शक नहि। मुदा वास्तविकता तऽ ई छल कि ओ सब परमेश्वरक प्रेमसँ बहुत बेर भिन्न भऽ जाइत छलाह। ताहि कारणे परमेश्वर हुनकासँ पूछि रहल छनि आजुक युगमे कि बताउ हम अहाँक संगे की करी। आजुक युगमे बहुत तरहके धर्म अछि, मुदा ओहिमे सँ केकरो हम पसन्द नहि करै छी। एकटा महान परमेश्वरक दास एहि बातक बाजि रहल छथि। हमरा सब एहि बातक देखी आ विचार करी कि वस्तुतः की बात अछि। की लोक सतमे परमेश्वरक खोजनिहार छथि कि बा अपन अपन टोली लोग बना रहल छथि? आजुक समाजमे धर्म तऽ बड़ तटस्थ बात भऽ गेल अछि, तटस्थ प्रक्रिया भऽ गेल अछि। मनुख एहि बातक नीकसँ नहि बुझैत छथि। आजुक संसारक राष्ट्रक धर्मक नहि, मुदा भावनात्मक आवश्यकताक ऊपर बेसी बल दऽ रहल छथि। ओ अपन कथाक बड़ नीक विधामे अनैत छथि। धर्म मनुखक बर्बाद कऽ दैत अछि, सेहो एकटा महान विद्वान बाजि रहल छथि। मनुख बड नीक रीतिसँ एहि बातक तऽ जानैत छथि, मुदा मानबाक लेल मजबूर छथि, बाध्य छथि, सन्दर्भित छथि, कथात्मक छथि आर विचारात्मक सेहो भऽ जाइत छथि आर अपना आपके कहल गेल विधामे आनि कऽ अपन प्रयासमे कहियो धार्मिक मनुखक जकाँ व्यवहार नहि करै छथिन। परमेश्वरक वचन कहैत अछि कि भऽ सकैछ कि धर्म अहाँके अलग कऽ देत, मनुखके मनुखसँ अलग कऽ दैत अछि, मुदा पिताके प्रेम, यीशुके प्रेम कहियो अहाँके परमेश्वरक सान्निध्यसँ फरक नहि करताह। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ बहुत बेर हमरा सब कोनो बातक जहन नहि बुझैत छी तामस तुरत आबैत अछि। आजुक युगमे तामस लोकके आम बात भऽ गेल छनि, तुरत लोक क्रोधित भऽ जाइत छथि। बहुत लोग एहन छथि कि हुनका क्रोध आबैमे क्षण नहि लागैत छनि, मुदा हमरा लोकनि जानै छी कि क्रोध महापापमे सँ एक पाप अछि। अपन हृदयमे प्रभु यीशु मसीहके निमंत्रणके स्वीकार अहाँ कयलहुँ कि नहि? प्रभु यीशु मसीह अहाँके हकार दऽ रहल छथि, हुनक हकारके अहाँ स्वीकार कयलहुँ हेँ कि नहि? सएह बातक अहाँ संगठनात्मक दृष्टिकोणसँ, व्यक्तिगत दृष्टिकोणसँ देखियौक। एहिठाम एहि बातक ऊपर होशे जोर दऽ रहल छथिन। इसराइली सर्वधर्मी रहैत, मुदा हुनक इच्छा भिनसरक मेघक जकाँ रहनि। ओ सब मात्र विधि विधानक ऊपर विश्वास करैत छलाह, जेनाकि हमरा सब भिनसरक ओहि बेरियामे करैत छी। यह ओ काल छल जाहि कालक विषयमे इसराइलीसँ परमेश्वर गप कऽ रहल छथि होशेक माध्यमसँ। बहुत लोक धर्मक चादर ओढ़ि नेने छथि, मुदा ओ नीक काज नहि करैत छथि, अर्थात धर्मक काज नहि करैत छथि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ हाजुक युगमे एहि तरहक सन्दर्भ बहुत आगाँ मनुक्खके लऽ जाइत अछि। कदाचित हमरा सब एहि बातक नहि बुझैत छी, मुदा प्रभुक वचन जीवनक ओ ततेक बातक कालान्तरित कऽ दैत अछि। होशेक पोथी 6 अध्याय तकर 5 पद, एतद हम भविष्य वक्ताक माध्यमसँ अहाँक लोकक ऊपर कठोर प्रहार कयलहुँ हेँ, अपन मुखक वचनसँ हम हुनक वध कयलहुँ हेँ। सूरजक सदृश हमर न्याय प्रकट होइत अछि। दोसर शब्दमे परमेश्वर कहै छथि कि हम हुनका सभक भविष्यवक्ताक संगे खूब नीक जकाँ गप कयलहुँ हेँ, अर्थात मुदा ओ सब नहि बुझलाह। हम हुनका सभक बड्ड स्पष्टताक साथ सराहना कयलहुँ हेँ, एहिके बादो हमर गप नहि बुझलथि। हमरा सब एहिठाम प्रतिलिपि देखैत छी आ हमरा सब सेवाक सम्पूर्ण काजके चूर्ण चूर्ण कऽ दैत छी, मुदा हमरा सभक सेवाक काजके पूर्ण करबाक अछि। यह बात रचनात्मक अछि, यह बात विधात्मक अछि आ यह बात कालांतरमे जाकऽ मनुक्खके कृतार्थ कऽ दैत अछि। अहाँक वा हमरा अपन प्रभुके कृतार्थ रहबाक अछि, किएक तऽ अहाँक वा हमरा खूब नीक रीतिसँ मदद कयने छथि। एहिठाम भविष्यवक्ता भविष्यवाणी कऽ रहल छथि आर अपन भविष्यवाणीके माध्यमसँ अहाँ सब वा हमरासँ गप कऽ रहल छथि। हम हुनका सभक अपन मुखक वचनसँ चित्त कऽ देने छियनि आ हुनक न्याय एहिठाम समस्त कथाक लऽ आनैत अछि वा सकारात्मक अछि। ओ सब एहि पापके नहि बुझैत छथि, किएक तऽ ओ नकारात्मक भावक जानैत छथि। एहिठाम सबटा वाद विवाद होशे लऽ आनैत छथि अपन प्रभु परमेश्वरक बीच आ इसराइलीके बीचमे। परमेश्वर भविष्यवक्ताके बात कऽ रहल छथि, हुनकासँ बात कऽ कऽ हुनका सिखा रहल छथि कि अहाँके लऽ जाकऽ कोन समाद अहाँके अपन भाय बहिनके देबाक अछि, किएक तऽ परमेश्वर हुनका हृदयके खोलि देने छथिन आ हुनका हृदयके नरम कऽ देने छथिन। हमरा एहिठाम चारू गणक आवश्यकता अछि, बलिक आवश्यकता नहि अछि। हम आगक बलिसँ प्रसन्न नहि होइत छी, मुदा एहि बातसँ प्रसन्न होइत छी जे अहाँ प्रभु परमेश्वरक ज्ञानक प्राप्त कयलहुँ हेँ। होशेक पोथी तकर 6 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। लोक सब प्रभुक काज कऽ रहल छथि आ ओ एकटा बातक आनि कऽ अपन दशामे एहि तरहक तथ्यके राखि रहल छथि। हमर मित्रवर, अहाँ कलीसियामे लगातार जाइत छी, बड़ नीक बात अछि। अहाँ लगातार कलीसियाई प्रार्थनामे भाग लैत छी, बड़ नीक बात अछि। मुदा मण्डलीके प्रार्थना मात्र नहि, मुदा वस्तुतः अपन देश, अपन लोक, अपन प्रजातिके लेल हृदयसँ प्रार्थना करबाक जरूरत अछि। अहाँ प्रभुक वचनके सुनैत छी, बड़ नीक बात अछि, मुदा प्रभुक वचनक निमित्त स्वयंके तैयार करियौ वस्तुतः वास्तविक हृदयसँ, तहने अहाँके जिंदगीमे प्रभुक काज होइत अहाँ देख सकलहुँ हेँ आ वचनक प्रभावके अपन जिंदगीमे प्रभावित होइत देख सकलहुँ हेँ। लोकके देखा कऽ बाजि सकलहुँ हेँ कि देखियौ प्रभुके काज हमरा जिंदगीमे भऽ रहल अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हम कहियो बदलब नहि, हम सदा कालक लेल एके जकाँ छी। मलाकीक पोथी 3 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि कि हम अनादिकालक परमेश्वर छी, हम कहियो बदलब नहि। प्रभुक दशा अपन बड़ न्याय कथाक दिस निमित्त कऽ दैत अछि। हुनक विधा प्रभुक स्थितिके बता दैत अछि आ हुनक ठाढ़ भेनाइ मनुख जातिके पापक गप कऽ दैत अछि कि कतेक मनुख पाप कऽ रहल छथि। एतद हमरा लोकनि एहि बातक देख रहलहुँ हेँ। ओ आदम घाटमे विधानक उल्लंघन कयलहुँ हेँ, ओतऽ ओ हमरा संगे विश्वासघात कयलहुँ हेँ। होशेक पोथी 6 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। तकरा बाद वाचाके विषयमे ओ इएह बातक बाजि रहल छथि, आ इएह ओ वाचा अछि जे प्रभुक अछि, आ इएह ओ वाचा अछि जे परमेश्वरक वाचा अछि, आ इएह इसराइली राष्ट्रक संगे ओ कयने छलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम होशेक पोथी 6 अध्याय आ तकर पद 7 मे देख सकै छी। एहिठाम गिलहाद नगर कुली सभक गाड़ि नेक और वे रक्तरंजित नगर अछि। होशे पोथी 6 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। गिलादक नगर कुकर्म करबाक लेल बड्ड प्रसिद्ध अछि। गिलादक नाम ओ ओहि बातक कहल जाइत अछि जे ओ सब अपन कथाके बाजि देने छलाह वा बाजि सकैत छलाह, ठीक वा ठीक। मुदा होशेके भविष्यवक्ता अर्थात होशे भविष्यवक्ता एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँके पूर्णतामे प्रभुके महान आ महिमामय काज करबाक अछि, अन्यथा अहाँ अनेरेमे पड़ि जायब। हमरा सब होशेक पोथी तकर 6 अध्याय के देख रहलहुँ हेँ, तकर अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। दोसर शब्दमे ओ अपन बातक बाजि देने छथि कि प्रभु जे अहाँक संगे गप कऽ रहल छथि होशेक माध्यमसँ, कदाचित तकरा अपना हृदयमे राखियौक आ पिता परमेश्वरके महानतम प्रेमके अपना जिंदगीमे काज करऽ दियौक। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुके नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।